चलू दियादनी चलू जल्दी सनी बड़ा लेट भेल जाए का फटाफट साग तोड़बे चलि आ एना छतरपुर वाली दीदी आ कतऽ जाइ छियै ये कहली नै जे चलू फटाफट साग तोड़ि ले दू मुट्ठी आ चल अभी हमरा नै नै का के चर के भात आ साग खाय में बड़ा नीक लगैत रहैया बुझलियै हँ, दीदी ई तऽ बात सहिए में कहै छी अहाँ आ यहाँ के दियो के कई दिन से कहै छी से यौ हमरा ला कनका साग ले लाबी एक किलो सरसों के एक किलो बथुआ के समर दवा कहै छै मार महंगा है कहाँ से हम लेबै हँ, ये दीदी ऐसे में छोटका छोटका है आ ढोरवा बुढ़वा के खेत जे नहीं है ओहि में एना मोटी एती एती सरसों सोचे कचना कचना साग है चलू ना तऽ फटाफट तोड़ लेबी एक फफड़ा आ सोचे चलबे चलो ना हाँ चलो गेता गेता हरियर का मिर्चाई आ कथी करू एक मुरई आ नयका चाउर के भात धो लेबै एक छिपा सन का भरि पेट खा लेबै। भरि पेट खा लेबै। हाँ चलू ना आबि गेलियै आबि गेलियै ये ये दिया कोई ना हो चलू फटाफट सन के एहिमे आबै छी अरे यही धरती से सोना उपजे आ उपजेला हीरा मोती रे रोटी रे भैया रोटी रे खोजे किसनामा रोटी रे रोटी रे भैया रोटी रे खोजे किसनामा रोटी रे। किसान जे यहाँ के रात दिन खेत में मेहनत करे है, आय गहूम करे है, धान करे है, मसूर करे है, सरसों के साग करे है का, आय देखियो एते बड़का चौर में बौआ रहल छी खेत पथार के चलते, किया कि साग तोड़नी मौगी सब जे है खेत में ढुकि कऽ आ सबटा साग पात तोड़ लै है का, नोच पटक लै है, घासो भूसा कऽ लै है का, आय ठीक से घर पर खाना पीना नहीं खाइ छी हम, आय आ खेत के रखवारी करै छी, आय किया खेत में बहुत लागत लागे, बहुत लागत लागे। अरे तोरी बहिनी बुझा बुझा, आय ई दू गो मौगी मिल का खेत में घुसल है का आ साग तोड़ै है। रुक ये ये बेट खाओ पी के बेटी ये रुक ये रुक गए ये पियर की साड़ी वाली ये फुटिया के फुटिया गे चल ये भागू ये दियादनी आई खिचार के पीछे दै छियौ तऽ आँय गे तोरा दुआर साग खेन छी खेत में गे गे तोरा दिया गे बेला दिया गे निर्ला दिया चल ये आइ चल आइ हम से सब खेत करा दै छियौ आँय पकड़ रे हां हां धरे ले धरे ले दोनों के उठ उठ गे ये खेलारिया तो लाज शरम नहीं होई हो आय विचार नहीं होई हो आय तू जे शौक से साग तोड़ा दे लगे से वाला खेती हो आय कनका एक मुट्ठी साग तोड़ लेलिए त की हो जते, एक से मुट्ठी सब साग नहीं तोड़ होता लेलिए त की हो चल तू हमरा घर ए, चल। हमरा घर चल तू आय तोरा पंचायती बैठाबो हम पंचायती काका आय? छोड़ देते काका देखो काका सागो नहीं तोड़ी देखो एक मुट्ठी तो तोड़ ली के हम दौड़े लगे। ए भुट्टी मांगी के तीन फुटी है हमरा सिखबै छी अहाँ, हमरा सिखबै छी अहाँ, अहाँ सब बड़का चोर छी का, बड़का चोर छी। काका आइए गेलियै हिनका खेत में हम। नहीं नहीं यहाँ हाँ, सब दिन तोड़ै छी का। कहिया कहै छनि हे हमर घर ला सुनते ने तहरा बड़ा मार मारते, आइए गेली छलियै गे गे कोई देखते एना में कुछो नहीं होतै, हम छोड़बै नहीं, हे काका। हम डर लेना छोड़ब नहीं हम के। छोड़ देते, की बुझाइ छै? काका छोड़ देते। एक भिनसर मौगी निकललै साग तोड़े ला, आँय से कतऽ रहि गेलै नहि रहि गेलै से नहि जान, धिया पुता से कानि रहल है कन दूध पिए ला, आ मौगी के कोनो था पता है। ये ला छतरपुर वाली छियै, ये ला छतरपुर वाली, देखै छियै देखै छियै सौंसे चोर बौआ गेलियै लेकिन कतौ मौगी नहि भेटलै, कतौ नहि भेटलै, आँय आ देखिए नहीं जाइ छै। रे, जा, जा, केकरा जा। खोजै छी तू? केकरा खोजै छी? अरे अपना बहू के खोजै छियै और केकरा खोजै छियै? हम आँय? तो 80 नंबर के चोरनी हौ का, आँय? हमरा खेती में ढुकि कऽ आ साग तोड़ै छलौ का दुनू मिल कऽ, आँय? बता भऽ गेलन, हमरा खेत में अपने बड़का बड़का साग है, सरसों है, बथुआ है, पालक है, मूली है, गाजर है, सब कुछ हमरा खेत में है। तें दुआरे हुनका घुरे बौ आ छुछुए घुरे खेते खेते, आँय? तें दुआरे। एहन भाइये ने सके जे हमर बौ दोसर के खेती पथारी में जतै हुल के। केकर बौ है? आँय? केकर बौ है? काहे ने जकरा चिन्ह। जकरा 12 बीघा चास तकरा साँझे राति उपास, आँय? हमरा सन के तऽ कोई जमींदार होइए ने खेती पथारी। हाँ, हाँ, तें दुआरे बौ खेत में जाइ छलौ। खेत- तें दुआरे बौ खेत में जाइ छलौ। तोरा खेत में नहीं गेल होतौ। आँय? ये हमर घर ला तो चलि एलियै, आब तो हमरा बाप रे बाप, छोड़ते हमरा तऽ हमरो नहि छोड़ते बुढ़वा, हमर तऽ घरो वाला नहि, ओ तऽ बाहर रहे। हमरा तो छोड़ा के लिए जाते। जल्दी काट या। कथी कहे, कथी कहे काका, कथी कहे? घर कन्ने जे से ठीक है ने। कथी कहे है बुढ़बा? अहाँ चलि एलियै? सत्ता भात। नहीं तऽ हम की करिए? छोरा धिया पुता ता कहि रहले घर पर मम्मी मम्मी कहि रहले आ तू एक मुट्ठी भिनसर से एक मुट्ठी तू साग तोली हसा से। बुढ़बा मारि गारि देलकै। तोड़ के धोइ लेने घर पर आ फेर तोड़ ले छै। घर गेबे नहीं केले तऽ घर पर कतऽ धोइते? तोहर दिमाग में खराब भऽ गेलै। हँ, घर पर नहीं धोइ एलियै या। पर कले चोर बेर बराबर है, पर कले लगी चोर। बुआ देखिए ये बउआ सागो नहीं तोड़ लिए, बुढ़वा एना ना नेंग रहले कि पूरा सागो गिर गेल ढीर रस्ता ढीर में। फुल्ला के बहु जे है का भुटिया। इहे हमरा बहू के सिखेने है, इहे हमरा बहू के चढ़ेने है। या। अपना खेती में साग नहीं है, है। खेसारी केने छियै, बूट केने छियै, सब कुछ केने छियै, सरसों केने छियै, रैची केने छियै। अहाँ नहि बुझै छियै, हम कहलियै कि दोसरा कम से साग तोड़ के खाय आ अपना में करते तऽ बाद। ओ यानी दोसर के नोच नोच के खाऊ, अपन बचाओ। उहे ने। इहे दुआरे तू हाँ, हाँ, बात सुनाबै छै, बात तू सब सुनाबै छै, गार बात सुनाबै छै। हाँ? ओ भगवान, हमर तऽ बुढ़बा के भगवान करै छै। देखी तऽ गाँव घर के लोक आ की तमाशा फुटत देखै है, मर्दबा से सब। के ससुर के टाकी फुटत, हमरा क्या बुढ़बा फुटत? के मार की धाले आय। तऽ ले ले बुढ़बा, ले ले कर फुटा ले। देख। हाँ। देख ली, देख ली रे, बस बस गाती। हाँ? फूट जाते। कैला गेली, कैला गेली तू तोरे ला बुढ़बा के खेती में, कैला गेली? मर जाते ई बुढ़बा हमरा। जे के खेती खाय। हाँ? बुढ़बा से बियाह करू ना। है, है, फिर केहन बात है? तोरा से क्या बियाह कर, तोरा से क्या बियाह करबै? ओकरा से मरि गेलै जे तोरा से बियाह कर। ये साग खुआबै खेसारी के, किया? हमरा खेत में नहीं। बथुआ के, सरसों के। ओकरा का भुटिया के बियाह कऽ लेती। हाँ मगी। हाँ। हाँ, भुटिया, तीन फुटिया करबी हमरा से बियाह? रे बाजर खसाउ ना कहीं के, हाँ तोरा मोछ पर नहीं तोरा आग लगा देबो, लफड़ा वाला कहीं के, कोरी फुटाउ ना कहीं के। गोरी तो से के फुटतो। तोरा बाप के गोरी फूट जेतै, तोरा तोहर बेला बियाह खानदान कहीं के के। कोरी देख फूट लो, जेतै। ओकरा जमा भऽ गेल ओकरा। जमा तू कर, पैसा सबके बेसी कराबै छै। तमाशा तू खड़ा करे छह। ये चलू। कहल के चोर बजे या झोर झोर के। बोलते ना चोर जोर से। आय मंगला। कथी कह छै हमरा? तोरा दंड हम लेबो का। कथी के दंड जुर्माना लेबा? हमरा जे 1100 रुपया दंड लगतो। एक मुट्ठी साग तोड़लक आ उहो मुंह पर मार देलक तऽ कथी के दंड जुर्माना तू लेबा? हाँ? बहू के सिखल ही हमर काज क्या कहै छी तू? हमर घर ला तऽ सिखबैत रहे, कभी काटि के ली। बाप रे बाप। देख। हमरा पकड़ा हमरा गेल। बचाती। आई से बहू के मिली भगत था का नहीं? मुँह से बोला मिली कि भगत। बता छी ई बात के कान को बोले के कान को बोले। अरे हाँ। एना में हमहूँ धरा जेबै, कहते कि से सिखाबे बहू के जे साग पात तोड़ के लेनी मुँह से छिल गेलै, छिल गेलै मुँह। जुबान के बंद कऽ के रखली तऽ मारबो मुंह हो फोड़ा हो देबै। काना फुसी नहीं कर, काना फुसी। हमर सब बात सुन गेलियौ का? हमर घर ला कहै छै। ने खेलरा बा तू छाते ने खेल तोर बहू होता। ए तू ही खेला हबा, तोरे घर के दान के सब होता खेला, हम देखी क्या ना खेला? काका, हमर घर ला कहै छै जे कोनो चीज तोरा चोराबे ला कहै छियौ तऽ तू दोसरा के किया कहि दै छी? माने कि कभी भी चोरबै छियै तऽ हम हिनका नहि ने कहै छियै, हम हिनका कहै छियै, ताहि लए कहै छियै देखलियै नहि काका कहै। केहन जेहन साय चोर है तेरे बाप यानी चोर। तेरा सिखा है। आया तीन नंबर के खेलाड़ छै घोटी, तीन घोटी तो घोटी मम्मी का घोटी में बुझ हमरा बहू के चस्का देले, बिगाड़ देले हमरा बहू के। तेरे बाप चोर बा, तेरे साय चोर बा। देखिए देखिए देखिए। चोर चूहा। हाँ तऽ ठीक है, हम चलो अहाँ ई सब बात बात कतै तक नहि रहतै। की? आँय, पूरा गांव के लोग के हमरा कहल जाइ छै घरे घरे। गांव के लोग तबे तमाशा देख रहल है, आब कथी कहबा? घरे घरे जना देला तू सबके। जनलिया तू सब, तू जने तोर बहु जनल कहन, हम क्या जनेबै रे? अच्छा हम चल क्या जनेबै? चल। आँय? ई बुढ़वा के खेत में ऐसे नहीं जा साग पात तोड़ लेकर दी साग लेके हाय नहीं लगतौ तऽ खेत में सब। हाँ, तोरा खेत में थूक धऽ देबा। हाय लगतौ तऽ थूक खेत दऽ में तोरा सब। खेत में। आँय? तोरा खेत में सब दान है। बुढ़वा के तऽ लकवा धर ले तऽ बुढ़वा के कोरी बदल गिर जाइ छै। लखवा यहाँ के सिया के धरत। अहाँ के बाप के लकवा धरत। फिर फुल्ला के बाप। फिर फुल्ला के बाप आँय? के कोरी फुट्टा। भोटिया तीर फुटिया बुझियौ दर्शक बंधु, अहीं सब कहियौ आँय केना बसा गर्दी केलकै आँय चोर बजै है जोर से, साग सोखे साग खेत में तोड़े लक आइ मंगला के बहू आ उठुर फुल्ला के बहू आ ताहि दुआरे कहलियनि तऽ हमरा से जे लड़ल हन, हमरा गारि बात देलक हन का आँय बुझियौ तऽ एना होइके चाही बसा गर्दी? एनामे तऽ किसान खेत के जे लोक उजार पुजार लेतै। हूँ? किसान के कते मेहनत लोग खेत में अहाँके पता है? आँय ट्रैक्टर में लगै है, पटौनी में लगै है, बिया बैल में लगै है, आँय ढाव सड़क जाइ है अहाँके किसान के आ से ई खेनहार सब ओ बात नहि बुझै है का गेल और नोचने जे खा गेल, मंगबो नहि करै है। आँय जे फनामिया ये खेत में तोड़लू साग दिना दानी से घुसि गेल आ जो कहियौ कि लए ला उठि जाइ है का। आँय एना करैके चाही? एना नहि करबाक चाही। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती केलक हन ई महिला, ओहन गलती अपने से नहि करब। पाइ है तऽ खरीद कऽ खाउ, लेकिन चोरी नहि करू।